प्याज बेचाया आपने, तूने बैगन का धंधा करवाया, तूने मूली का धंधा करवाया अपने। रे सरवा, देखी न के है रे, के कोई धंधा करेला प्याज के? देखै ये छी। सुनू ना, अहाँ बैठू ना, हम ही देखै छियै के है। ठीक है, देखू त के है के तखनी से हल्ला करे लेला लेला। ले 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 आगे। मागे घरवा तू। कैसे तोहर घरे में आब? त से हमर कहाँ जतै, घर ही में रहै छै। तो ओकरा कहीं ना काम धंधा करे ला जेतै बाहर? कहीं नहीं जाइ छै। हमर बाप त कहलकै कि सरकारी नौकरी करै छै, देखै छी घरे में बैठल रहै छै। बाप रे! कहाँ जाइ छै उ? कखनी हमर जे मन तरफर तरफर कर। की बात है? कथी ला फुसुर फुसुर कथी बतियाइ छी? अथी प्याज झाइ क प्याज वाला। ले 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 ले। अच्छा, प्याज अपना वाला। प्याज निहिट गेल है ना, ताहि दुआरे कहै छै कि ल ल ल ल। तो प्याज निघट गेलै त एकरा केना मालूम है? बाबू का डंटा लावत हो। सुनो ना। की भेलै? नहीं, मतलब एकरा मालूम नहीं है, हमरो कहलिए कि हमरा प्याज चाहिए ताहि प्याज लागी। बेटा छी लाल लाल, बड़ा वाला। लालू ना। छोटा वाला। ए, कल मुर्गा बनबै त ललू ना, कनि बेसी के प्याज देबै त रस बनतै। हाँ। ललू ना। हमर प्याज है केनो केनो मुर्गी के गला दै है। हाँ, खस्सी चल। के मांस रहे चाहे ओकर पचौनी अच्छा, रहे। आओ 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 ना, आओ। तुरंत गला दै अहाँ है। के जे मन करे है से ले, नहीं है प्याज त ल लिया। हां, तब ना। ले ला। ले ला ले ला, ओ ले ला ले ला ले ला, गोल वाला प्याज, लाल वाला प्याज, बड़ा प्याज, छोटा प्याज। आय, रखा ना, रखा ना। आय। ला ना। रे में की है रे? बाबा, प्याज है। प्याज वाला है का? प्याज है। इहे प्याज। तखनी से हल्ला कर छले ले ला ले ला। है तोरा कतौ और घर द्वार नहीं देखाय छौ? हमरे घर के गेट में आबि के लेला लेला बुझिया। खर्चा आय। बाबू, त की भ गेलै? बीच वाला कहीं से कहीं चल जाइ छै। सब अंगना हम जाइ छियै ना। है कनिया, अहाँ नहीं जानबै एकरा, हम 5 दिन से देखै छियै, अपना घर में आबि के चिचियाइ लगै कन। बाबू, कोई दोसर आदमी रहैत होतन। अरे, हमर धंधा के नहीं पैसा है। हमरा देखा, सब सुन अंगना ना। सब दिन जेबै नहीं। सुनो सुनो, ई प्याज कनि बड़का बड़का दी, 2 किलो दी। बाबू। बौआ। चल ना, महीष के देखै छियै कन। ठीके लाल कहलक। वाला चल, प्याज। काल्हि खुना नहीं दूध दुहै देलकै। ये। हां। अहाँ प्याज ल लेब, एकरा घर से भगा देबै, बाहर कऽ देबै, प्याज लऽ के गेट बंद कऽ देबै फरकी। हाँ, हम भागा चलि जेबै। तौल के जे लेते 1 किलो 2 किलो दऽ के तू चल जइहा, एकरा ठीक है, कोई के नहीं है। चलो बाबू। ठीक। चल। ठीक ठीक। काल्हि ने महीष लगले एको रति ओकरा देखियौ। देखभाल तू सही से करबे नहीं करै छी। घरवा तो ना कहिया पड़ै छै, चलि गेलै। तू ना कला करै छै कि लाइट सब दिन का चलबै छै हमरा से मिलेला? केना हमरा हम बहस करै करैत छी? रहै छै। हैं? जहिया से तोरा से हम प्यार केलियौ हन, तहिया से हम हुचिया कटैत रहै छी अपना घर पर। की आ करियै तू घरमे? बियाह कऽ के ससुरारि गेला आ अपना से संगे मौज उड़ाबै छै। कथी अब हम मजूर हम साय साथे? जते तोरा साथे होइ छलै ते तेकरा साथे थोड़ा होइ छै। कुछ मौज मस्ती न बुझली। हमरा त कर्मे रह घटल जेकरा से बियाह भ गेलो। एते प्यार करिए तोरा, तू छोड़ देले हमरा, हम तोरा छोड़ देलियो। बुझनी। किस्मत में नहीं रहे ढोलवा तू। हम जे है तोरो बिना नहीं रह पबै छी। आ हमर घर वाला कोनो कर्म के नहीं देखै छी, खाइ छै, घर में बैठल रहै छै। धनी के त बुढ़वा जे भैंसी के दूध उध बेच के घर चलबैया। ई आलू प्याज जे है ई त बहाना है तोरा से मिले खातिर। हाँ। बुझले? तो, लेकिन सुन ना। कोनो कोनो भेष बदल के तोरा से मेरा खातिर लबै छी। हमरा पता है कि तू एना करै छै, लेकिन अब एना नहीं कर। देखै छी बुढ़वा रहै छौ गैस करत बात बात के कि कई दिन से अबैया। तोरा सबके छोड़ना यही कते दिन के बाद हमरा तोरा मिलन भ रहल हन ये। ढोरबा, ठीके कहै छी, मन तऽ नहि करै छै कि हम तोरा जाय दिअ, लेकिन की करी, मजबूरी हो ढोरबा, ससुराल में छी हम आ देख ले तू सब तऽ फेर वएह तऽ चाहै छै कि हमरा नहि देखा आ अपना दुनू आदमी खूब मिलैत रही, प्यार करैत रही, मोहब्बत करैत रही। चल, महीष के तऽ बेच देलिया। हाँ हाँ। आय अपनी ई की भऽ रहल बाबू? रे रे जा रे। हाँ हाँ। की करै छलियै? अरे, हम हिनका जे है प्याज सुना रहल छलियै, बुझलियै? प्याज सुनबै छली? हाँ। प्याज सुनहा से कथी होई? आइ रे बा रे, प्याज तऽ एहन अचूक दवाई है कि नीक नीक बीमारी के जे साइड कऽ दै है, बुझलियै कि नहि? केना साइड कऽ दे? कथी होई है? आ ओहिना सर्दी बोखार आ दिने एकर तऽ दुश्मन भेलै ई दुश्मन। आइये, कथी बतिया छै तखनी से मर्दाबा से हैं? कहाँ कुछ बतिया छलियै या? ठीक है, देखो है कनिया, अहाँके प्याज लैके चल लऽ ले तू आ ओकरा भगा दे। भगा देतियै। हाँ, तऽ प्याज के तऽ हिसाब करै छलियै या। आ ओकरा केना पता चल जाए कि घर में प्याज नहीं है, नून नहीं है, तेल नहीं है, मसाला नहीं है? केना नहीं पता चल जेतै? 1 किलो प्याज लाल रहियै एक आ 4-5 दिन भऽ गेलै तऽ नहीं हेतै प्याज? आइ जे उ दऽ गेलै या काल्हि जे मुर्गा के मीट लेबै, 2-3 दिन लगातार लेबै तऽ प्याज खत्म होतै कि नहीं होतै? तऽ ओकरा नहीं पता चलतै कि प्याज इतने दिन चललै होय? अच्छा, ओकरा पता चल जेतै। तऽ नहि कान चलै खोल के छै। सुन ले, आज के बाद जे कोई फेरी वाला आयल आ लेला लेला केलको आ तब जे तू गेला गेट पर, केकरो देखलियो ओकरा हम, तऽ फेर देखिए डंटा देख लही, मार देबा नीचा से ऊपर तक हम तोरा फोड़ि देबो हम। चलो तो। कनिया के आदत भऽ गेलै, कोई आबे तऽ गेट पर हर सीन चलि जाय ओकर। प्याज उठा के लऽ जो घर। बौआ। हाँ बाबू। सरवा के तऽ भगेले। बुझले? अरे हमरा तो लगले कि कुछ और एते ना करे, शुक्र करा जे कल के प्याज नाक में सुंगबै छलिए। हो लेला लेला। जुमाई के बुझाइ छै फेनु आ गेलै। जाइ छी हमही देखी। गई कहां चले? नहीं सुन, हम देख लै छी। तू इधर, हम देखे देख चाहे लै छियै छी, है कते। कनिया अहाँ बैसलू। तू अहाँ कैला ओना करला? कनिया अहाँ बैसलू। बाप गतै पर छियै। लेला डबल हाथी के तेल। इधर सुन। हाँ। गलत रास्ता से चले, चल इधर इधर। ए, ए, हैया। रास्ता इधर है। हाँ, कथी? बुझली? कथी? कहियो सेम कोना धने, कहियो नहीं धने कोना। चल निकल बाहर सुनू निकल। ना, तेल न है अपना घर में ना कैला करै छियै? तेल नहीं है तकरा के ना मालूम है जे तेल हमार घर में खत्म हो। चल बाहर निकल। अरे बाहर निकल। रुकू ना, रुकू ना, हम तऽ धंधा करै छियै नहि तऽ सब अंगना में जाके हमरा ड्यूटी है। तू हमरे अंगना में किया के कहै छी लेला लेला, आ रास्ता एनी से छले तऽ तू दोग दने तू किया एलही? ओहि दिन आयल रहियै तऽ यहाँ सब यहाँ गेट पर आइए बैठल, तें दुआरे ओहि कतम आइए नहीं। अच्छा तोरा इहो मालूम रहो कि हम सब कोन गेट पर है। चल बाहर निकल, बाहर ये निकल, बाहर निकल। तेल लेबे दियौ ना, लऽ लै छी तेल। न है तेल अपना घर में। फेर देख बढ़िया देख लह भाव से बाबू। दऽ दै छै। ए, की भेलै रे? देखे छा कहै है जे सामान नहीं है तो बेचारी लेते नहीं। अहाँ रे, के की की भेलौ? पता है घर में की नून है ना नहीं, तेल नहीं है। फेर देखा हे, कहै, तू निकल ले। फेर देखा उहे छोरा है। तोरा एगो हमरे अंगना देखाई देहो कनाय। निकल बाहर। ये बाहर बढ़िया निकल। भाव से दऽ दै छै, कमो रेट में दऽ दै छै। बाबू की भेलै रे? देखा फेर उहे छोरा हो दिना वाला प्याज लके जायल छला। ए? तू बार बार हमरे अंगना किया देखाए हो तोरा? अरे सस्ता सामान देखे तो कोई ना लेते। बेचारी अहाँ का कनिया बार बार जाय मतलब पुतहु अहाँ के लैत रहैया हमरा से, कोनो सादा लबै छै तऽ। कनिया अहाँ के तेल लैके है? हाँ बाबूजी। ठीक है, आ लियो। रे छोरा सुन। चलू। कहलियो समझदारी से काम ले। देख लेली ना बार बार अपने अंगना आबै है कौन, एके कुछ तऽ निर्णय है कौन रे? हैं किया आबै अपना अंगना? दिमाग में भुस्सा कसल हो, समझे नहीं छी कुछो। तोरा कहै के की मतलब है, खोल के हमरा कह ना। हमरा कहे के मतलब है और गांव में नहीं है अंगना घर, हैं ककरो ओतऽ नहीं जाए रे, तोरे अंगना किया आबो बार बार? हैं तोरे एगो बहू हो सुंदर रे, से तोरा बहू के देखे ला सब आबे हो। हमरा बुझाय कि दाल में जरूर कुछ काला है। सुना ना, कौन? अपना दोनों गोटा बहाना मार के बाहर निकले छी। हाँ। चोरा के टाट फाड़ के देख दुनू आदमी नुका के। ठीक कहै छै। की? ठीक कहै छै। हाँ। चल चल। कनिया हाँ। अहाँ के तेल लेके है? हाँ बाबू ला लेती है। लिया। तक ठीक है। ठीक है ल लिया की। सुनो ना, हाँ। आ हम सब आबै छी कनी महींस के देख के ना बाबू। हाँ। अच्छा ठीक है, कनी अच्छा से खिया पिया देबै। हाँ, ला जा लै छी हम। जा जा, चल बाबू हाँ। चल। की बुढ़वा छगाई लगलो, अब गैस कर लगलो, अगर मारतो बुढ़वा तो तू की करबी, के बचतो? ए, ओए बुढ़वा के जे चश्मा के थकुच देबै, आ तोरा से के छाती के बाती तोड़ के ओकरा जे ककरा देबै हड्डी। अच्छा तू हमरा छाती के बाती तोड़ भी आई सार तोरा देख लीही हमरा चश्मा के शीशा फोड़े ला चाहे हो। आ हमरा छाती के बाती तोड़तै उ सार के आई हमने सीना के रीढ़ तोड़ देले हड्डी, तो हमरो नाम मंगला नहीं बाबू। हाँ बउआ। चल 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 आई करे दा एकरा देखा दै छियै। हाँ स्पॉट पर आइ पकड़ लेबे पकड़ के लेबै। लिए। आ सार के डेन हाथ छिटका देबै, हड्डी गुड्डी नहीं तोड़ देलियै तो हमरो नाम नहीं। चल बाबू अगला बेर से ये बे नहीं करते। नहीं झगड़ा एना नहीं चल कर। त, चल चल। एना नहीं कर, तू अच्छा से झगड़ा लड़ाई नहीं कर। आ आ आ ए ए ए मेरा दिल न तोड़ो। जे तोर दिल केना नहीं तोड़ियौ हम? जखने कोनो बहाना कऽ के अबै छी अंगना में तऽ तोर से कान पकड़ के बेला दैया। बात करै छै के। रूठ के न जाओ मेरी जान, लव में तू आओ मेरी परान। अरे मैं अंगूठा छाप बरना पढ़ना लिखना जानू ना। आ आ ए ई ओ आ आ आ। अरे सरबा देख ली बाबू, देख सार ली। घर हमर आ ई ई करे है। लाब तोरा। पकड़ त। रे सार तोरा पहिले न मना हम कह देने रहियौ। की? हाँ? घर हमर आ आ आ ई उ उ, उ तू करे छै। मार बुआ। अरे देखियौ, अरे हम दोसर मार बात बाबू। सिखा रहल छलियै। मार मार। ये तेल के मसाज बतबै छलैया। तेल के मसाज बतबै छौ, तेल के। अरे, देखू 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 आहा। ये नहीं मारियो ना। बाप रे, बाबा बाप रे। तेल के लगाने के तरीका केना दर्द होइ छै तऽ ओना हाँ, से बताबै छलियै। हम देखे न आहा छलियै। कन्या हट जाओ। ये नहीं मारियो नहीं ये। मार के पटाखा दे, उठ उठ इधर उधर उठ। बांध बउआ बांध। तोरा हम ए सरकार हमरा छोड़ दिया। छोड़ देबौ। चौकी में बांध। ए हमरा छोड़ दिया। रुक तोरा सबटा किरदानी देख लेलियो हम। आइ हम दुनू दुनू बाप बाप बेटा बेटा। नहीं देखती कियो तो तू की से की कह देती। ए मम्मी हे बता बता की चक्कर हो गया, के हो छोरा बता की हो गेला साथ चक्कर बता। तू हो बता, तू हो, तू हो बता। नहीं रे के है ई? नहीं रे के हो? हाँ देखला हम एकरा बाबू? सब कुमारे से रहै छलियै ये। देखला हा, तब न हम तोरा कहै छल कि जरूर दाल में कुछ न कुछ काला होते। हम तोरा कहै छोड़ि छलियौ दियौ। ई बेर बेर किया आबै ई मनसा सह के रहते हुए सह के साथी गद्दारी करे, धोखेबाजी करे। जब तोरा इहे पसंद छले तो तू हमरा से बियाह किया कलही? किया नहीं कहीं बात के जे हमरा एकरे से बियाह क देले? आय देखियौ, हमहूँ जे पहिले से धंधा करै छलियै, मुरई बैगन सब हमरे से लै छलै ई लड़की, वएह दिन से प्यार शुरू भऽ गेलै। हे हे हे, कता उठला उठला तू। ऐ कहिया से एक चक्कर बेर है, की उठे। सब भेलै पहिले बता हमरा खोल के। चक्कर भेलै से एक बेर गेल रहियै बैगन लऽ कऽ अङ्गनामे। हाँ। ई तरवाला बैगन खरीदलकै, बुझलियै? हाँ। आ ओहिके बाद जे है दुनू आदमीके जे है अथी बैठ गेलै तीती मीठी। हाँ। बुझली? ओहिमे जे है पाइ उधारिये हम दऽ देलियै एकरा। जाबै छलियै मङ्गै लए जे उधारीवला पाइ दू, ई बेचारी नहि दै छल। बार बार जाइ छली, बस उएहमे तालमेल भऽ गेलै। ओहिके बाद नंबर देलकै, बतियलियै दुनू आदमी आ बस सेटलमेंट भऽ गेलै। ओहिके बाद की सब भेलै बता। ओहिके बाद बियाह भऽ गेलै, से घर आबि गेलै। ओहिके बाद जे हम बेसहारा भऽ कऽ रहि गेली आ तकर बाद जे है एकरासँ मिलऽके खातिर कहियो प्याज, कहियो आलू, कहियो करुआ तेल बेचे दुआरे आबि गेलियै। देखला तोरा हमरे अंगना देखाई दै छलो? हाँ, तू इएह काम कर छी, इएह काम। लोक एना नहीं सुनते, एना नहीं सुनते एकरा, एना नहीं सुनते एकरा। हाँ, आइ दिन के बाद तू फेर अभी? नहीं। हाँ, आरो अभी? नहि, किया एबै हम? अभी तम मार देबो, ई के तोड़ देबो। हाँ, ओइ दिन के बाद फेर तू मिलबी एकरा से? नहीं, अब नहीं मिलबै। आ नहीं तोरा पसंद हो तो बोल, एकरे से हम बियाह करा देबो। इहो एगो इतिहासे भऽ जेतै कि श्याम अपना बहू के बियाह करा देलकै कहीं बिहार ना से। कहीं ना। नहीं, अब हम नहीं तोरा से बियाह करबो। से किया? अब हमर बियाह भऽ गेलै तऽ हम केना करियौ तोरा से बियाह?